आब जे छै धान आरू काटल सब चीज भइए गेलै, गहूँम आरू पटाइए देलू, अल्हू आर पर माटि चढ़ाइए देलू, बुझलियै? आब जे छै से पैसा तऽ चाही, सब लोग जाइ छै पंजाब, बुझलियै? हमहूँ पंजाब जाइ छी। अहाँ घर दुआरि माय बाबूके धिया पुताके अहाँ देखैत रहब, अहाँ टेंशन नहि लिअ। नहि जाउ ने पंजाब, कैला जेबै पंजाब? कहाँ चलि जाइ छै तऽ हमरा नीके नहि लगै छै, किछु नहि फुराइत रहै छै, की करबै नहि करबै। नहि नीक लगलासँ हेतै? आ दूटा कठौत सबके जे जनमेने छी, एकटा बियाहमे 20 लाख टका खर्चा हेतै, कतऽसँ आनबी? बापा घरसँ आनबी? तऽ हेतै तऽ पंजाबे कमाटाके हेतै, घरोमे कोनो बिजनेस आओर करबै तऽ हेतै ने। कोन बिजनेस करबै? 2 डिब्बा दूध लए कऽ जाइ छियै बेचै छियै, 50 टका होइ छै, ओहीसँ गुजर बसर चलतै, नून तेलमे सटि जाइ छै। ओहोसँ बेसी बढ़ा कऽ लेबै, सबके गुजर ऊपर वाला करै छै ने। ऊपर वाली तू नहि बुझबही, ऊपर वाली केहन तरकारी सटि जाइ छौ, लिपस्टिक सटि जाइ छौ, सिन्दूर तेल सटि जाइ छौ, तऽ केहन तुरंत ऑर्डर करऽ लगै छी। हमर कलेजा फाड़ि कऽ देख दियौ, तोरा कतऽसँ आनबै पैसा? सब कुछ पूरा हेतै, ऊपर वालामे विश्वास राखू ने, सब कुछ पूरा हेतै। अहाँ छियै ने तऽ बहुते आशा छै घरमे छियै तऽ, 2टा जवान बेटी छै तऽ हमरो लोड भऽ जाइ छै ने। हाँ तऽ लोड भए जाइ छै, तोरा बेटी सब कथी करै छौ? तोरा तंग करै छौ? मारते एक एक थप्पड़ के देते, अपने नहि ठीक भए गेलै तऽ फेर कथी लए कहने रही? बाप रे, थप्पड़े दऽ के जवान भेलै, नमहर भेलै तऽ केना अहाँ बात करै छियै, केना कऽ थप्पड़ देबै से कहू तऽ? जाहि दिनासँ जन्मलै ताहि दिनासँ हमरा टेंशने टेंशन छै, एक रति खुशीसँ कखनो नहि रहै छी। केना कऽ टेंशन भेल? इएह बेटी आओर भेल ने तऽ कने अगाड़ियो बढ़लियै। ए बाप रे, खूब अगाड़ी बढ़लियै यऽ, कोठा पर कोठा, झड़ोका पर झड़ोका, आ पैसा संदूक में तोड़ै छु। यौ बेटी लोग लक्ष्मी के रूप होइ छै, अहाँ नहि बुझै छियै। भगवान कथी कहै छै? अपन कर्म करू, बुझलियै ने? बिल्डिंगो वाला छै शान्त, से कहियो तऽ। गे तोरा अखनी तलिक से बेटा होइ छौ किया न? हमरा तऽ से लगैया। आ बेटा नहि होइ छै तऽ की हेतै? 2टा बेटी छै ने भगवान देने, ओकरे बेटा जकाँ राखबै ने। बेटा लऽ कऽ की होइ छै, बेटी लऽ कऽ की नहि होइ छै से कहू तऽ? अहाँ बेटा बेटा लए खाली मारि करै छियै, किलोल करै छियै। फोन करने रहबै तऽ बेमार रहबै, कह दे गो पापा गो हमरा ई छै छुट्टी नहि छौ अखनी एना छै, आ बेटा रहतै तऽ दौड़ कऽ लगमे एतै, काम करतै हमर। बेटियो करै छै, बेटियो सब जते सुख बेटी से होइ छै ने तते बेटा से नहि होइ छै। फोन आयल घरमे, फोन देखियौ ककर छै। हम भाड़ा के जोगाड़ कए कऽ आबै छी, हम पंजाब जेबे करबै। फोन आयल कथी ककर छै? देखै छियै। मम्मी कहू की मेला जाइ ले गए? कुम्भ मेला जे लगल छै प्रयागराज में, छौ ने गो, ओ कते नीक नीक सब बाबाजी और छै, जट्टा वाला सब एकदम पूरे। मम्मी कहबै, मम्मी कहबै, दादी के कहबै ने, जानै छी दादी तऽ और छै, मम्मी तऽ मानियो जेतौ, दादी तऽ और ओहिमे अथी करि देतौ। ना मम्मी कहबै, मम्मी कहबै, चल कहीं पैसा दे देतौ तऽ चलि जेबै। अते अते जट्टा चल ने पहिले मम्मी लग। माँ गै माँ। हाँ की भेलै? मेला। कोन मेला गे? प्रयागराज मेला लागल छै, कुम्भ मेला गे। तोरा अखनी उठावन छौ गे, तब कतना लोग घुरियो के चलि गेलै। गे तऽ हम तू कतऽ से जेबही मेला? ओ तऽ बड़का लोक और जाइ छै मेला ने, बूढ़ बुजुर्ग जाइ छै ने। माँ गे एगो बाबाजी ने मुड़िया में गहूम जनमेने, ओ ओतना ना बड़का जट्टा वाला बाबाजी सब गो, केहन केहन बाबाजी सब रहै छै ने, देखबी तऽ कभी। हाँ तू मोबाइल देखबे ने करै छी दे। सेहा तऽ हम तऽ नहि देखै छियौ, तोरे सब लड़ै छौ मोबाइल तऽ हम की देखबौ? आ कतऽ जेबै मेला? पापा कहै छौ पंजाब जेबै कमाइ लए। आँय कुम्भ मेलामे कने खर्चा होइ छै? बाप रे, ई सब तऽ लब लब करै छै। ले बैठल यौ कह। कहै जेतियै मेला, बहुते कोइ जाइ छै, मतलब बहुते बरसके बादमे मेला लगै छै तबो ने जेबियै। तऽ बाबा दादी और जतौ। अखन देखी पापा कहै छौ पंजाब जेबै कमाइ लए, तोरे सबके लागी ने। कने कहने तऽ मेला जाइ लए दै ले पैसा मंगा ले। पैसा कन्हे लगै छै ओहिमे? 10-12 हजार रुपया खर्चा लगै छै जाइ तू लए। चल माँ, तू चल। कतऽ से जेबही से कह तऽ? ओकरो गेलै तऽ आब घुरियो के चलि एलै। घर केना कऽ चलै छै ने से हमसब बुझै छियै दू प्राणी, तोरो के की बुझबही? तोरो के लागी हमसब बहुते करै छियौ। ना मतलब बेसी पैसा खर्चा नहीं करबै, मात्र घुमबै फिरबै चलि जेबै, बेसी पैसा खर्चा नहीं तऽ करबै। जाइ लए भरे कते लगै छै नहि देखै छी? आँय लगमे छै से कह तऽ? चल कहीं ने पापा कौन हो पापा कभी ने जाय ले चल। रे हम कन्ना के कहबो पापा के? तू कभी ने पापा के तऽ पापा मानि जेतै। ओ तऽ अपने छै, कहै छै हम पंजाब जाय गेलहुँ भाड़ा खोजै लए, पंजाब जाइ छै कहै छौ। तू देखली हन छी माँ गे ओतऽ कते पंडित गेल छै से। ए कतऽ जेबी? कतऽ देखियौ जेबी? माँ। कुंभ मेला जेबै। कुंभ मेला बूढ़ पुरान लोग जाइ छै कि तोरा के छौड़ी चहर जाइ छै? चल तू दादी। तू बैसो माँ, बैसो। दादा और हम जेबै अब पूजा। मामा ए, समझाइयो। पढ़ै लिखै के तऽ ध्यान छेबे नहि करै छौ, किताब लऽ के जो पढ़िए चुपचाप। बूढ़ बिरदा जाइ छै धाम तीर्थ, कमे पैसा लगै छै धाम तीर्थ में? ओकरो के दादी और के घुमा के लाबि देलकै ने। ककरो के दादी आर के घुमा के लाबलकै? ओ संजना अथी और के गेल रहै ने जीव ओहि दिना नहि गेल रहै? ओकर दादा दादी ओकर मम्मी पापा संजना आर के सब कोई गेल रहै। चल। हे हम नहि से बुझै छी, बुझली रे? जनम के तऽ भरकर ठाढ़े भेली, ओठ के दूध तऽ सुखले छ, मेला तीर्थ जाइ छी। जो चुपचाप पढ़ ले, किताब लऽ के पढ़। जाय देन गे दादी ठीके कहै छौ दया गे दादी। जो के हम कहै से छौ, नहि तोरो चुप के नहि पढ़ ले। बुझै छी जाय देन बात। दादी चल तू जाने। तहूँ चल, हमरो कहाँ के अकेले जेबै, तहूँ चल तू दादो जेतै। चल, पार्वती जेतै, हम घुमै जेबै, मम्मी सुन, जेतै। घुमै वाला टाइम हेतौ ने तब बरू घुमा देबौ, एखनी पढ़ै वाला उमेर छै पढ़, बुझली ने? ठीके सब कहै तऽ छौ। पढ़िते रहै छियै। अखनी घर के स्थिति बड़ी कमजोर छै, बाप अखनी बाते नहि पंजाब जाइ बुझै छौ छै। कमाइ ले, बाते नहि बुझै छै। बुझली ने? घर के तू यहाँ सब चीज देख के अधिकार जो पढ़ ले, जो दुनू बहिनी पढ़। दादी सुनो। किताब जो लगे दया, पढ़ ले, ठीके एक कहै छौ। ठुनका जे मारबो हमरे। देखियौ तीन ने माँ, गाम के बाते नहि मुखिया बुझै से हम सटका देबो। पढ़े ला छोड़ के मेला जेबै, छोड़ी मेला सुन, जेबै। आधे अंगना बढ़लिए। पढ़ चुपचाप। की करबै, पैसा कौड़ी के समस्या छै। के नहि चाहै छै जे अपन धिया पुता के इच्छा पूरा करी, लेकिन नहि रहला पर की करबै? कथी भनर भनर बाजै छियै? ई दया सब कहै छै कि कुंभ मेला चल मागे। महात्मा बना दही ने दैया सक। आब की करबै, दासीन बना दही ने। समझेलिए। समझावे वाली छौड़ी नहि तन। यौ सब सबटा दुनूटा छोड़ी के तू जे छै ने साल वाला बना के छोड़ि देने छी। यौ तऽ की करबै, बेटी छै तऽ दुलार तऽ करैए पड़तै ने। आ बेटी जे दुलार करै छै तऽ मेला देखै ले जेतै, कुंभ मेला बर्बादी छै उ सबके। धिया पुता छै, नहि बुझै छै, लौल तऽ लौल होइ छै ने, से कहू तऽ। लोल वाली नहि तन एकाएक मर्दवा के की बीतै छै से बुझै छै कोइ बेर? सब कुछ बुझै छियै, कहलियै दैया सबके, समझेलियै, माइयो समझेलकै, बुझलियै ने? इएह लऽ गेलै माइये। हमरा तऽ मन कान पट्टा में गए दुइये थप्पड़ के देबै ने, मेले जने बिसरिये जेतै। कतऽ गेलै वो? ए कथी लए मारबै, छोड़ि दियौ ने, ओकर दादी समझाइ छै ने ओकरा। पढ़ै लिखै लए बाजार खसै छै या कुंभ मेला देखै लए जाइ छै, जेना कतेटा बड़का बारी महात्मा रह। दूध छोड़ेला, ए दूध छोड़ेला कते दिन गेलै वो? की करबै, समझा के कहबै तब ने हेतै, ओना खिसियेबै तऽ हेतै, से कहू तऽ? कहलखिन अहाँ तऽ पढ़। हरदम गरमे रहै छियै, कखनो ठण्डो दिमागसँ सोचियौ ने। हम जे देखै छियै ने ओ दुनूटा के मन दैत रहै छै मूड़ी पकड़ के रगड़ि दी। कथी लए से कहू तऽ? पैसा भाड़ा भए गेलै बुझलियै। कहलखिन हँ चारिटा, चारिटा नहि, चारिटा से नहि हेतै, साठियो सर रहतै, खजूरिया बना देबै आ सोहारी बना देबै, आलूके भुजिया भुजि देबै। अहाँ जेबे करबै, मतलब नहि मानबै? जेबै ने, पैसा एतै कतऽसँ? यहाँ धान चाउर उपजेने से भए जेतै? अहाँके कहलहुँ यौ, बिजनेस कुछ अगाड़ी बढ़ाउ। आ दही दे पैसा, बिजनेस करै लए दही दे पैसा, छौ पैसा। ताबे ककरोसँ लऽ लेबै साफ्टी, ओहिमे फायदा हेतै तऽ दऽ देबै ने। कर्जा हम नहि लेबै। एह। एक बेर तोरा कहला से कर्जा लेलियै ने तऽ अखनी तलिक हमरा सतबै छै। आब हम नहि लेबै कर्जा, बरू नूने रोटी खेबै, कर्जा नहि लेबै हम। ओहिमे तऽ घाटा लागि गेलै, सब बेर एहन छै से घाटे लागि जेतै, से कहू तऽ? तोरा बात पर हम बहुते रहली। एह ककरा समझाउ हम, लू जे मन है से करू, हमर अगर के करै छै। भैंस के देलियै कुटी सानी लगेलियै? लगेलियै। केहन के लगेने अभी से तऽ भगवाने जानै छै। जाइयो ने देखब। देखी तऽ खैर छीट लगैया, कहै छै हमर जे छै से सब चीज छीट देने छै, कुटी लगा देने छै, खैर छीटने छै। जा खैरे छिटरा तऽ बिसरि गेलै, लू आटा धऽ हमरा देने तऽ मन छलियै। है जे ओकरा उ राखि नहि देलियौ तऽ फेर कहि दियौ अखनी। यौ आटा धऽ देने छलियै, कैला मना करै छियै? ताबे खाइ छै ने। हमरा ई तंग दिना। बाप रे, अहाँ झूठ बजे के तोहर जे छौ ने यो बिसरि गेलियै, झूठ नहि बजलियै। कन्हे काम रहै छै, अंगना घर पड़ल छलै बढ़ै लए, तब ओना बिसरि गेलियै। आ छोड़ी सके कथी करै छै? अंगना घर नहि छोड़ी सके बढ़ल की हेतै ओ सुन तोही सब दिना कमा के खियेबी छोड़ी सका, ओकरा लूरि नहि सिखबै ला। यो सुन पढ़ि के गेलै तऽ की करबै धिया पुता लोक, हम छै घरमे तऽ करि लेलियै तऽ की भेलै? छोड़ी सकै टोला आरू खोलिया के छोड़ी टोला आरू खोलिया के।